राइतो बिराति सालाके वन बाधमे जाय पड़ैया दिशा फिरे। बड़ा दिक्कत भऽ जाइया, बड़ा दिक्कत। एगो शौचालय सबसे बड़ा जरूरी या खुननाइ। शौचालय एगो बना लेब तऽ ठीक रहत घरेमे, कम से कम मर मैदान तऽ जायब। आँय, अब जाय पड़त कल पर, कल पर जाय पड़त। हाथ पैर धोअब, हाथ मटियाब। थू थू। आहि रौ तोरी भला के, देखहक देखहक देखहक, ई सब केना सुतल छै। जेना लागै छै दरभंगा से लऽ के समस्तीपुर जंक्शन तक है कने एकदम यात्रीक सब पड़ल या। आँय, आ समस्तीपुर से जेना लागै छै एकदम मोक्तापुर तक जेना लाइन लगेने या। आँय, देखा तऽ, देखा या बाहर देखा देखा। ई सबसे बड़का खराब तऽ बड़की के है। आँय, ई देखा हमर छोटका बेटा के पेट पर एना सुतल छै जेना लागै छै मलमल के गद्दा पर पड़ल छी। आँय, बुझल तऽ? आ हमर छोटका बेटा केहन भऽ गेलै, अपन बहु सम्हारबे नहि करै छै। आँय, आ भौजाई के पेट पर सुते नहि छै, जेना लागै छै धिया पुता के खेला रहल छी। आँय, बुझा? आ यमहार देखा, यमहार देखा हमरा मझली पुतोह के, बाप रे बाप, ई सब जुगे भूर जुगे में ने भूर करतै। आँय, ई बड़का बेटा है हमर। आँय, आ ई मझली पुतोह के हमर बेटा लगतै भैंसुर, आ ई भावो लगतै। आ से देखह, ई तकिया बनेने है भैंसुर के। आँय, जेना लागै गद्दा के तकिया या। बुझहक, बाप रे बाप। आ ई सरबा केहन या? आँय, दुनू भावो के बीच में देखा केना पड़ल छै। आँय, केना पड़ल छै। ओ एम्हर से टांग देने छै आ ई एम्हर से देखा मुड़ी देने छै। आँय, आ ई के है कन हाफ पेंट वाली रो? आँय, ई के छौरी है? आँय, आहि रौ तोरी भला के, ई बुझा, ई तऽ हमर छोटके पुतहु छै। आँय, ई देखहक देखहक, बाप रे बाप, हम नहि रहब एहि युगमे, नहि रहब। हौ देबा, हौ उठा ले देबा, उठा ले। ई सब दिन देखै से पहिले किया नहि हमरा उठा लेलक? आँय, ई देखक हमरा मझिला बेटाके, मझिला बेटा लगतै हमर छोटकी पुतहुके भैंसुर। आँय, आ एकर देखा, एकर चालि देखा, भैंसुर के पीठी पर माथा धेने छै। आँय, ई एको रति शरम विचार के चीज छै ककरो? देखै छ, देखै छ, सब उल्टा पुल्टा कऽ देने छै। आँय, सब उल्टा पुल्टा। एकर से देखा एहि बीच में दोगठी में घुसियाल छै। आँय, दुनू भावो के बीच में। आँय, आ से देखा, आ एकर से एतऽ है पड़ल। आँय, आ एकर से एहि कता है पड़ल। तऽ बस सब सब देखा, ई सब देखा केना पड़ि रहलै। आँय, या नहि तो सुतै के तुक भेलै? आँय, रे रे, उठै जाय गेला कि नहि? उठै जाय गेला कि नहि? नहि तऽ सबके हौंक देबो हम डंटा लग, सबके हौंक देबो। आँय, रे हाय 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 हाय, उठ उठ उठ, हाय बाबू, हाय हाय, सब उठ, सब उठ, सब उठ, सब उठ, हाय हाय, उठला उठला उठला। हाय रो, देखा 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 देखा, पूरा पौने समय जाइ छौ तोरा सबके। हाय देखा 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 रे रे, अपन बौआ दोसर के पजिया के सुत रहलौ आ तू भाई भौजाई के पजिया के सुतै छै। रे, ये तोरा ती शरम विचार नहि हो जाइ छै छौ? शरम विचार नहि होइ छै रे? देखे जा, देखे जा रे, नींद लगतै तऽ की हेतै रे? बहू के लोक बिसरि जाइ है, बहू के बिसरि जाइ छै। आ ई देख छटकी पुतोह के, है है है, उठलौ अपन से के छोड़ के आइ जे भैंसुर के बीच में घुसियाल छी, ई नीक लागैया? बड़ नीक लगे। सबके ततारि देबै अखन के हम डंटा जे भाँजे लगबै, सबके हम होंक देबै अखन के, होंक देबै। के बुझै छै गेल? है है, उठै जाइ गेला कि नहि? है है, उठला उठला कि नहि? देखै जा। है, केकरा कहै छै कोन चालि छिछा? है, हमरे उनटाले कहै छी? ससुर भैंसुर के लाज लिहाज नहि होइया? ई कोन सुतनाइ के केना भेलै जे? ई कोन सुतनाइ के केना भेलै? आय देखै छ, बाप रे बाप, गे बुढ़िया गे, तू तऽ टिंगा बिजोर फुलबरिया चले गेले। हाँ, आ तऽ लीला देखे ला हमरा छोड़ देले। हमरो ल चलते ना साथे साथे, हम ताकि ई लीला नहीं देखता हूँ। हाँ, ये कोन लीला देख रहल छी? हाँ, कोई सुनै जे जे या हम चिचिया रहल छी एते रात के, आ कोई नहीं सुनै जा। हाय हाय, हुट हुट हुट, हाय हाय हाय, उठ जा जा कि नहीं उठ जा जा, हाय हाय, उठ ओए, उठ ना उठ ना उठ ना उठ ना, हम किया चिचिया छे? कोई कोई नहीं। की भेल? तऽ गर्मी से परेशान छी, लाइन से कटल है तऽ नींद नहि होय दे, सुते नहि दे। रे, लाइन कटल रहत ताई के मतलब की अपन बहू के लोक बिसरि जेतै? हाँ? गर्मी लागल है बाबू। गर्मी लागल है तऽ की भऽ गेलै? जा आइए, अहाँ कतऽ से चलि एलियै हमरा तरिया? आँय, अहाँ केना चलि एलियै हमरा तऽ सुते लए? भुटिया मगे ई एक नंबर के आती या। हां, अपना से के छोड़ के या दियारवा के पजिया के सुतल रहत। हमर मौगी कहाँ है? तोहर बउआ बेटा की भैंस सुनल हो कोन घुसिया? कहाँ? तोर मजरा भाई न घुसियाल हो। देखी देखी। अरे तो ई कोन लीला है? देखी देखी, ई एक कोन बाती भागो केना भैंसुर के भेलै? लाज ख्याल है। है है भैया, हाँ हट रे मौगी। घर दुआर छोड़ छोड़ के आ देखत में बरंडा पर। गर्मी के दिन में तो हम पूछलिए अहाँ एतऽ केना चलि एलियै? के पर के पर के पर लागै छलै तऽ की करियै, ठंडा लागै छलै। डंगवा ये कोना करवा? बाबू, गर्मी कोन लागै नहि समझो रे। हाँ? अपने रह छै कतौ घुसियाल आ बहू के कतौ छोड़ दै छी। केना के घर मठा भऽ जाइ से नहि जानि, आँय? घर में करे जाइ छी तू सब की? अरे अपन दुनू श्याम गर्मी छली, लागै कात है। मे सुतल हम छली का? गर्मी के रे तऽ किया एलो भैंसुर नंग तोहर बहू? नींद में लोग हे। कतौ से कतौ घुसिया जाए नींद के नींद मारे। में बौआइत रहै छी, आँय? देखे देखे जा, देखे जा। की भेलै? अपनो के नहि श्या के सम्हारले। छोड़ि देले उड़ा तू सुतल। हम से के देर सुतल छलियै। भबिया रे सीधे बुझा। अरे भैंसुर के दाता सुतल सुतल तू कोई का केना चलि गेलही का, आँय? आई ए। देखा देखा। बाप रे बाप बाप रे। या एनिया में उठू ना। कथी? एनिया। अरे कथी? अहाँ के कनको लाश आर नहि भेल ये? केना कहिया? भैया तऽ जाके सुति रहल ये? बुझ, हम का सुतले? हम हम तऽ रे, सुतल ई छलियै। कोन कपड़ा पहिरने हौ तू का? जब भंसाई के मल मल गद्दा पर पेट पर सुते नहीं चली से नहीं भेलै रे। हाँ, घर छोड़ छोड़ के दू दूटा घर या आ से छोड़ छोड़ के आ तू सब रे, कोई ना कोन कपड़ा करबो साड़ी नाटक पहिर करे? के बुझा बुझा के कोन ई ई सब जाए भऽ रहल है। कैला एना ना करे जाइ छी सब सब? एक तऽ गर्मी से हम परेशान छी, मन करे है रोज जे पेन छी से खोल के धऽ दू, आ ऊपर से यहाँ सब परेशान कर छी ना। खोल लिया। एक तऽ एते गर्मी है। खोल लिया, खोल लिया, उंगरा जाओ अंगने में, उंगरा जाओ खोल के। बाबूजी सुतै नहि दै छै केकरो, एते बा। हल्ला करै छै, एते सुतै हल्ला नहि करै दै छै, छी। कुछ कही के नहि। बदलू ना धाय सही, बाप रे बाप। बाप। तो कोन पैंट पहिरने है से नहीं जाने, बाप कोन रे कपड़ा बाप, बड गर्मी लागै छै बाबूजी। देखा देखा, पैंट खोले है। हे, रे। ई बड़का बड़की आर जाय युग में भूल कहै छा का? देखा, पैंट खोले है का देखी। हे, भाग वो आता आता पर पेट खोले। गर्मी लागै छै हे, तऽ की गर्मी लागै छै, उंगरा जाओ जो पोखरी में, हेला हेला मार दो जो ना हेल ले के पोखरी में। लाइन कटल छै तऽ हम की करियै बाबू? लाइन कटल है तोरे लिए कटल है कि सबके लिए कटल है? कोइ झा गे मौगी। हाँ। अखन तऽ तोरा भक नहि टूटलौ? हाँ। ना। आँय? चलू ने सुते। एक हे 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 कि तो बाबू है तो अहूँ की लागल कन हम कोना ये बाबू है उधर ये हमर बाबू है कन। ये चल चलो, हमरो गर्मी लगे है। बाप रे बाप। अंदर में चलो, सुते छी। भाई चला कि नहीं चला तू सब? चलू ने सुतै छी तऽ। जा जा जा, जा। कनी रोकि दिअ ने पीछे। हम तो नींदे में है। गर्मी लागै छै। देख देख, हाय भाई तो सब छोड़ला कि ना? गर्मी हमरा हमरा लागल तै पर सुतल। ससुर लगता, ससुर के हाथ के ला पकड़ ले। ओहो, देखी बड़का भाई। हमरा हाँ भैया। हमरे जाय। हाँ बड़का भाई। तू सब घर में ठा करे हाँ। करे तो तू हाँ सब घर में ठा। तक तू क्या पजन छ का, आँय? मौगी लागै छै देह आइ तऽ कनी ठंडा बाप रे लागै बाप छै। हम जाइ छी बचा मचाने पर सुतब, मचाने पर सुतब ई सब। मौगी लगे है तो अपना कन्या के पकड़ भाग तू, आँय? कैमरा मौगी के तू पकड़ भाग। यो सुतू ना नहीं सब लागल। जगरना के कारण होय है। गर्मी तते है, लाइन नहीं दे, लाइन कट जाए है, ओहिमे जगरना भ जाए लोग के, तब देखा नींद में मातल रहे, कता के घुमा के पता है नहीं चले। देख, दोबारा नहीं फेटा के चाही। देखी, अपन अपन बहू के समय ये। के सो हाउ अपने ब खुद खुद अपना बहू के लका। कथी लेना कर छै? ए घपरी इधर घूम के सो। हाँ। बाप रे, अहाँ सब सुतल देबै। लेकिन एत गर्मी में तो एक तो गर्मी लगे नींद नहीं पूरा होय है, दिमाग खराब हल्ला करे लोगे कुछ कहे के उधर किया सोचै छी उला भैंसुर लगतौ बाबूजी से पीछे भैंसुर लगतौ बड़का भैया है आओ भैया आओ तोर बहू उधर ह का ये जे ई हमर बहू भेलै बेला चौकलापुर वाली है का जा अपना बहू के खोजा बुझा पतो नहीं लगे जे कौन जोड़ी कहाँ पे से बाप रे बाप हाउ कनको समझदारी नाम का चीज नहीं तोरा हैं तू आ नहीं जो समझदारी नाम के चीज तू हमरा कहै छै तोहर बहु तोरा साइज कहा तोरा अखनो पता नहीं है तू आ छै देखा ओए कतौ सुतल देखा देखा ये ओते हल्ला किया करे देखा। छी सुते दियो ना देखा मंगला ला मंगला ला मंगला ला सुतला हा तक जा को छोटिया बकरा तू आबि के सुतै छी हम चलि तो आ तू आबि के सुतै छी आ तो बड मोन लागैया सुतै मे है गर्मी लागत है की करते सुतल नींद लागैया कथी में राखे सुतल ना आउ हमर सुतैया अब तू आबि के सुति रहैया ये कतौ से कतौ नींद मे भागि जाइया हमर सब गर्मी लागै छलै तऽ गदैया गदैया तो सबके सब हल्ला करे कोई सुते नहीं दे फक बज्जर खस हमरा जाय दे कतौ काते में ई बीच में नींद नहीं होय वाला है पूरा बात बताए के दे बथानी पर रहे के ना ऐसे मचान पर सुतरे लगा के नीचा में हम की करू बड़ नींद आवे अखन आम नहि तोड़ै छै के छै चिन्ह रे हटा ना भाइ क्या ई पायल केहने छै जाइ छी कर पेशाब करे पेशाब करे जाइ छी अरे तोरी में देखियो देखियो माँ छोटकी भावो के देखियो देखियो आय बाबू के देह पर ऊपर टांग धऽ कऽ आया मचान पर के सुति रहलै बाप रे बाप घर कल दू घर कल दू की भऽ रहलै हन आ बुढ़बा के एखन तक नींद टूटि रहलै हन हौ हौ बाबू बाबू देखो देखो टांग पर टांग दऽ के बाबू के देह पर छोटकी छी वएह देखक ना की देखक, भऽ कनियो रहल घर में नहि नीला होइ छै। आय आ बुढ़बा आ के नींद बुढ़बो के टूटै मोन लागि रहल छै हमरा के नींद हँ, आबि रहल छै बुझबो नहि बाबू। पारै छै बाबू बाबू उठा बाबू माय गे माय देखियौ देखो देखो बाप रे हमरा बाप। खुद शरम भऽ रहल हन खुद के शरम मोन या मरि जाओ ऐसे नींद देखियौ बुढ़बा केना परिया लेलकै का बाप रे बाप हद पार कऽ देलकै हद पार ई सब मंगला के ढिलै है सब मंगला के ढिलै हाँ बाबू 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 ओ बाबू भाइ ओ हाँ हम तोर बेटा भइ छ घरमा उठ न हाँ ओ बाबू हम जुना लाल बाजै छियै आ कपार पीट के मरि जाओ कपार अरे फोड़ के बाप मरि मोन जाओ या फांसी लगा के मरि जाओ अभी हम मरि जाओ देखक अपने सबके कहै छलै आ खुद अपने छिछा नहि छी के बुढ़बा के ई की बजतै बुढ़बा बुढ़बा के इज्जत नहि छै तऽ की बजतै आय बाबू देख देख देखै मौगी के देख आ जाय देखक देखक सामने में आबि के देखक देखक आबै दबेल भाइ सब सुते नहीं दै छलै अरे बाप ओ भाइ दे दे के दब कि या या ना कर चाह के चापने जा रे भाइ ये तोरा इहो ने पता हो जे कत ससुर आ कत भैंसुर है ए आय रे के चापने जा रे ए जुड़ी जा सब जोरना बाबा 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 रुका हम मंगला के बजन होबै छी का बजन छी मंगला के बजे ना बजे ना ओकर बाप के देखा लीला के कर रहले हन का मंगला छ रे बाप रे बाप ये भौजी भौजी रे रे मटका बाप रे बाप रे कपूत ना रहा आय भौजी संगे तू घोल तेल रहै छी का आ तोर बाबू उधर बबुआनी करै हो कहाँ गेलै हमर बहू? रे हमर बहू रे ओ बाबू के धऽ के सुतल है मचाना पर हमर बुझाली बहू हाँ जाते देखी लीला जाकर भाऊजी आका देखियो आका देखियो लीला होता पर बाप रे बा हाँ पेड़ का आ बुढ़वा संग अथी भेल है अरे तोरी बहिनी ई देखा तोरो बहुत हाकन हाँ? ई देखा ता ये बेला जिया बेला जिया से घूम हे, हे, गए सुते दिए ना तो सुते हे, बुढ़वा, बुढ़वा, या बाबा बदला शरम होय के जा रहा है के जा रहा है दू गो पुतौ के बीच में सुतल है। के आम तोड़ लेला आम के तोड़ लेलकै चमार चढ़ल है हाँ। चमार चढ़ल चढ़ल रतौनी देन है रतौनी देन है। कहाँ चलक सुता अशोक बाटिका में आय तोरी बहिनी ई सब कहाँ से चले ले रे भाई हाँ, यहाँ आम के तक बीच में तू छल चपेल हाँ ए बाप। हाँ सर के बुझा ई दुनू पुतौ तोरा परिया के सुतल छला अरे तोरी बहिनी आय तोरा पता नहीं लगला हमरा बुझा ई सब सुते नहीं दे को बुझा काचे नींद चले भाई नहीं कोनो पता चले लाइन कट बुझा गर्मी में भऽ गेलै सब ससुर बेसर ता जाके सुत रहबी हाँ? सब ठंडा ठंडा हवा छै ओते भी सुतबे घर छोड़ के आब हमरा नंग आबि गेल परेशान करे गेल गेलौ कि नहीं गेलौ लाइन ओतऽ तऽ घर में ठंडा के नहीं गर्मी लागे है नहीं नींद होय है कि ये गर्मी में बेसरमी भऽ गेलै ई होय के भागल या मी अत्ता आइ गेल अहि रौ बा बुझा बुझा सुआइत कहियै कि हमरा एहि देह पर एते लोडिंग कथी लए है आँय? ई बुझा कान में दू दू गो पुतहु हमरा देह पर सुतल छलै आँय? काँचे नींद छलै नहि पता चललै आ से देखब आँय? आइयो सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियौ तऽ आइयो केतनो गर्मी रहतै तऽ लोक एना बेशरम भऽ जेतै नहि ससुर बुझतै नहि भैंसुर बुझतै आ कतौ उहरा जेतै अहें सब कहियौ यौ सरकार केतबो गर्मी रहै तऽ अपना प्रतिष्ठामे रहै इज्जत प्रतिष्ठाके लऽ कऽ चलै आँय एना नहि कि उतान भऽ कऽ कतौ उहरा जाउ आ नहि ससुर देखब नहि भैंसुर देखब लाज धाक नहि करब आ कतौ उहरायल रहब एना काम कखनो नहि करब।